टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर विश्वास अछि कि अहाँ सब निके सुखे हैब आर परमेश्वर के पवित्र वचनक सुनबाक लेल तैयार होइब। आजुक दिनसँ हमरा लोकनि एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। ओहि पोथीक नाम थिक दोसर थेसलोनियंस। तहन हमरा सब आजुक दिन एहि पोथीके एक अध्यायके एक पदसँ लऽ कऽ 4 पद कऽ देखब। दोसर थेसलोनिकोक पोथीके लेखक संत पौलुस छलाह, जेनाकि हमरा लोकनि ई बातक जनैत छी। लेखन काल मानल जाइत अछि ईस्वी सन 52 वा 53 में, अर्थात एहि काल में संत पौलुस एहि पत्री के लिखने छलखिन। संत पौलुस अब एहिठाम प्रभु के महिमा में बाजि रहल छथि। प्रथम पोथी में अर्थात पहिल थेसलोनिकोक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह एहि संसार में दोसर बेर आबि कऽ अपन लोकक न्याय करताह आ हुनका एहिठामसँ अपना संगे लऽ जेथिन। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि कलीसियाक ऊपर जोर देवल गेल अछि कि कलीसियाके कोनाक रहबाक अछि, अर्थात पवित्र लोकक अपन जिंदगी कोनाक जीबाक अछि। जेनाकि हमरा लोकनि पछिला दिनके अध्ययनमे देखने छलहुँ हेँ कि जे केओ प्रभु यीशु मसीहके मानैत छथि वा हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ नेने छथि, हुनका 22टा आज्ञा मानबाक छनि। आब हमरा लोकनि आगाँ बढ़ै छी। दोसर थेसलोनिकोक पोथी 2 अध्याय तकर 1 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। पौलुस आ सिलवानुस और तिमुथियुसक दिससँ थेसलोनिकोक कलीसियाक नाम, जे हमर पिता परमेश्वर और हमर प्रभु यीशु मसीह में छथि। संत पौलुस बाजि रहल छथिन जे आजुक कलीसिया अर्थात प्रभुक कलीसिया हुनका लेल प्रचारक काज करैत रहथि। लूकाक रचल सुसमाचार तकर 18 अध्याय तकर 8 पद में सेहो हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हम अहाँसँ कहैत छी, ओ तुरन्त हुनक न्याय चुकौताह। एहिके बादो परमेश्वरक पुत जखन औताह तऽ की ओ एहि धरती पर विश्वास पौथिन? एहि बातक हमरा लोकनि लूकाक रचल सुसमाचार 18 अध्याय के 8 पद में देखैत छी। एकर अर्थ लगावल गेल अछि। पवित्र पोथीक एकटा महान विद्वान कहैत छथिन कि एहि पदक अर्थ हम इएह लगाबैत छी कि लोकक विश्वास बड कमजोर भऽ जेतैक आर बहुत कम लोग विश्वास में स्थिर रहताह, कारणे संसारक दिस सँ, संसारक झकझकौआ सँ, संसारक बात सँ ओ बहुत जल्दी आकर्षित भऽ जेताह। किएक तऽ ओ जहन औताह तऽ ओ बड नीक छथि, एहि बातक हुनका बुझऽ में नहि औतनि। किएक तऽ हुनका मन में शैतान ई सब बात आनि कऽ दऽ देथिन अनेरेक बात कि यौ पुनः जवानी तऽ नहि आयत, कि यौ एहि संसार में फेर तऽ नहि आयब, तहन जते काल एहि संसार में छी किछु आनंद उठा लिअ, नहि तऽ अनेरे एहि संसार में गरीबीए में जी कऽ मरला सँ की फायदा। तरह तरह के बात शैतान आनि कऽ अहाँक मोन के भ्रमित कऽ देत। एहि बातक एहिठाम अवंशना के हमरा लोकनि देखैत छी। प्रकाशनक पोथी एहि बातक एहिठाम कहैत अछि। दोसर थेसलोनिकोक पोथी के विषय वस्तु में आर प्रथम पोथी के विषय वस्तु में कनेक फरक अछि, बेसी फरक नहि अछि। पहिल थेसलोनिकोक पोथी में कलीसिया के उठावल गेनाइक ऊपर जोर देवल गेल अछि आ दोसर थेसलोनिकोक पोथी में हुनक दोसर आगमनक ऊपर बेसी जोर देवल गेल अछि। एकर मतलब ई नहि भेल कि पहिल थेसलोनिका के पोथी में हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक ऊपर अध्ययन नहि करैत छी से नहि। हमरा लोकनि ओतौ एहि बातक देखैत छी, मुदा एहि दोसर पोथी में एहि बातक ऊपर विशेष जोर देवल गेल अछि, अर्थात एहि पर विशेष ध्यान देवल गेल अछि। अर्थात ओ अपन महिमाक राजक स्थापना करताह के तऽ प्रभु यीशु मसीह, किएक तऽ हुनका आगमन अर्थात हुनक दोसर आगमन एहि उद्देश्य सँ एहि संसार में होयबे टा करतैक। महाकलेशक कालमे ओ अपन महिमाके बता रहल छथि, ओ अपन महिमाके प्रकट कऽ रहल छथि। जेनाकि हमरा सब देखलहुँ हेँ जे उठावल गेनाइ पुरना नियमक विषय वस्तु नहि छल आ नहि एहि तरहक शिक्षा पुरना नियमक छल वा हुनक काल कयल गेल छैक। पुरना नियमक संत सभक आशा सांसारिक रहनि, ओ सब एहि बातक ओतेक बेसी ध्यानसँ नहि देखने रहथि, मुदा जिनका एहि बातक ऊपर विश्वास भऽ गेल रहनि ओ ओहू कालमे एहि बातक देखने छलाह। ओ सब मसायाके आगमनक लेल प्रतीक्षा कऽ रहल छलाह। ओ आबि कऽ हुनक महिमाके देखबाक इच्छा एहि धरती पर राखैत रहथिन। अपन राजक स्थापना ओ कयता एहिमे कोनो संदेह नहि। अर्थात प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि संसारमे अपन राजके स्थापना कऽ देथिन। ओ अपन बातक बड व्यग्रतामे देखैत छथि आ जहन ओ एहि धरती पर औताह आर अपन राजक स्थापना करताह, धरती तहन स्वर्गक जकाँ भऽ जेतैक। ओ उठावल गेलाक बादक बातक दृश्यक एहिठाम दर्शा रहल छथि कि जहन एहिठामक दृश्य केहन भऽ जेतैक। अर्थात हुनक दोसर आगमनक ऊपर एहिठाम जोर देवल गेल अछि कि हे धरती के सब लोक, ध्यान दियौक, हे धरती के समस्त लोक प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक के प्रति स्वयं के तैयार करू, तन से, मन से आ धन से। अर्थात संपूर्ण मन से प्रभु के यीशु के दोसर आगमनक के प्रति सजग रहू आ तैयारी में लागल रहू। तहन मुख्य विषय वस्तु की अछि पोथी के तकरा हमरा लोकनि देखै छी, किएक तऽ मुख्य विषय वस्तु तऽ देखलहुँ हेँ, मोटामोटी 3टा मुख्य विषय वस्तु अछि। अर्थात एहि दोसर थेसलोनिको के पोथी के पहिल अछि विश्वासी के पुनरुत्थान, दोसर अछि संसारक लेल हुनक योजना, हुनक अयबाक संबंध में, तेसर अछि मसीहक आगमनक प्रति अटूट विश्वास। यह 3टा मुख्य विषय वस्तु अछि जे घुरा फिरा कऽ एकेटा विषय वस्तु में परिवर्तित भऽ जाइत अछि, ओ अछि प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक ऊपर विश्वास। ओ एहिठाम आस्थाक ऊपर गप कऽ रहल छथि, ओ एहिठाम भावनाक ऊपर गप नहि कऽ रहल छथि। कहियो कहियो लोक भावुक भऽ कऽ, कहियो कहियो लोक भावनामे बहि कऽ कोनो कोनो बातक मानैत छथि। एहिठाम प्रभुक एकटा महान दास कहैत छथिन कि भावनामे बहि कऽ प्रभुके मानबाक जरूरत नहि अछि। अहाँ सत्य हृदयसँ एहि बातक देखियौक, एहि बातक मानियौक कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह, एहि संसारक न्यायकर्ता छथि। ओ सर्वोच्च न्याय बनि कऽ दोसर बेर एहि संसारमे आबि रहल छथि। जहन अहाँके एहि बातक विश्वास भऽ जाइत अछि तहने अहाँ हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे स्वीकार करियौक, अन्यथा भावुकतामे कोनो बातक करनाइ, कोनो कदम उठौनाइ उचित नहि हैत। विश्वासक अर्थात विश्वासक लेल दुःख उठौनाइ, हम तऽ इएह कहब कि विश्वास जँ करब तऽ दुःख उठाबऽ पड़त। तहन हमरा लोकनि परिचय अब देखिए अध्याय के दोसर थेसलोनिकोक पोथी 1 अध्याय के 1 पद में हमरा लोकनि परिचय के देखब। पौलुस और सिलवानुस और तिमुथियुसक दिस सँ थेसलोनिका के कलीसियाक नामक जे परमेश्वर पिता और प्रभु यीशु मसीह में छथि अनुग्रह और शांति अहाँके मिलैत रहैक। पौलुस एहिठाम आरम्भ कऽ रहल छथि अपन पत्रीके, बाजि रहल छथि कि हम जतेक लोक एहिठाम प्रभुके लेल काज कऽ रहलहुँ हेँ, हम प्रार्थना करैत छी, विनती करैत छी प्रभुसँ कि परमेश्वर पिताक नेह, परमेश्वर पिताक प्रेम, परमेश्वर पिताक शांति, परमेश्वर पिताक अनुग्रह अहाँक सभक जिंदगीमे मिलैत रहैक। ई बात नहि कि मिलै खाली से नहि, मिलैत रहैक। पौलुस एहिठाम अपन सामान्य शैलीमे अभिवादन कऽ रहल छथि, किएक तऽ अपन एहि भावनासँ एहि बातक आगाँ बढ़ाबैत छथि, किएक तऽ सिलवानुस और तिमुथियुस दोनोके शामिल ओ करैत छथिन। पौलुस हुनका सभक लेल एथेंसमे छलाह, अर्थात हुनका लेल ओ सब बाट जोहैत छलखिन। दोसर गपमे अहाँ बाजि सकलहुँ हँ कि संत पौलुस एथेंसमे बैस कऽ एहि दुनू भायके बाट जोहैत रहथि, प्रतीक्षा कऽ रहल छलाह। ओ सब ओतऽ नहि अयलाह, तहन ओ कुरिन्थ चलि गेलाह आ ओतऽ ओ सब मिललाह। आ इएह काल छल जहन पौलुस थेसलोनिकाके अपन प्रथम पत्रिक लिखने रहथि आर ओ हुनका सभक किछु कालक बाद एहि दोसर पत्रिक ओ लिखलखिन। एहि तरह हमरा लोकनि काल निकालैत छी जे ओ काल हम आरम्भमे बाजने छलहुँ हेँ वएह ओ काल अछि। किएक तऽ जाहि कालसँ ओतऽ रहैत ओ सब हुनकासँ एहि तरहक प्रश्न करैत छलाह। आ जहन पौलुस अपन दोसर प्रेरितक पोथी थेसलोनिकाक कलीसियाक नामसँ लिख रहल छलाह, ओ अपन दूटा सहकर्मीके विषयमे लिखैत छथि। ओ अपना आपके हुनकासँ लिखबाक लेल प्रदर्शित होइत छथि। अर्थात संत पौलुस अपना आपके बड विनम्रताके साथ एहि रीति पर देखबाक प्रयास कऽ रहल छथि। आ इएह बात संत पौलुसके चारित्रिक विशेषताके विषयमे बखान करैत अछि। आ इएह बात हुनक चारित्रिक विशेषताके महानताक बखान सेहो करैत अछि कि हुनकामे एको रत्ती घमण्ड नहि रहनि। अर्थात ओ घमण्ड रूपी सबटा बातके परित्याग कऽ चुकल रहथि। अर्थात प्रभु यीशु मसीहके लेल ओ स्वयंके शून्य कऽ देने छलखिन। जेनाकि हमरा लोकनि एहि बातक जानैत छी प्रेरितक पोथीसँ ओ कहैत छथि कि आब जे हमरामे जीवित छथि ओ प्रभु यीशु मसीह छथि, आब हम स्वयंमे जीवित नहि छी। प्रभु यीशुके बड विनम्र सामर्थ्यके साथ ओ स्वयंके आगाँ लऽ जाइत छथि आओर अपन भायके बड विनम्रताके साथ जे हुनका सङ्गे सुसमाचारमे सहकर्मी छथि हुनका सभक विनम्रताके साथ एहि बातके सिखा रहल छथि। ओ प्रभुके लेल काज कऽ रहल छलाह आ एहिमे ई दुनू भाय मिलकऽ हुनका समर्थन करैत रहनि, हुनका सङ्गे ओ मिलकऽ खटैत छलाह। आओर ई थसलुनिकाके बड छोट कलिसिया छल, ओ अपना आपके प्रभुके महिमामे बड आगाँ लऽ जा रहल छल। जे कथा सुनिकऽ, जे बातके बुझिकऽ संत पौलुसके बड प्रसन्नता भेटैत छनि। जेनाकि हमरा लोकनि पहिल थसलुनिको पोथीमे देखने छलहुँ हेँ कि जहन हुनका ई समाद भेटैत छनि कि ओतऽक लोक बड प्रेमी छथि, ओतऽक लोक प्रभुमे एक दोसर गोटेसँ प्रेम राखैत छथि, तऽ ई बातक सुनिकऽ हुनक मोन गदगद भऽ जाइत छनि। यह बात एकटा आत्मिक मनुखके वास्तविक पहचान अछि, वास्तविक चिन्ह सेहो अछि। एहि चिन्हके हमरा लोकनि संत पौलुसक जिनगीमे एहिठाम देखैत छी। दोसर गपमे एहि बातक अर्थात आत्मिक मनुखके वास्तविक प्रदर्शन हमरा लोकनि संत पौलुसक जिनगीमे होइत देखैत छी। हालांकि हुनका सभक स्थान प्रभु यीशु मसीह आओर पिता परमेश्वरक मध्यमे बनि गेल रहनि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि संत पौलुस एहिठाम पिता परमेश्वरक सम्पूर्णताक शिक्षा दऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथि कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्णतामे परमेश्वर छथि। एहि बातक शिक्षा ओ एहि पोथीक माध्यमसँ हमरा वा अहाँके वा ओतऽके कलीसियाके दऽ रहल छथि। कोनो सन्देह नहि करबाक अछि जे प्रभु यीशु मसीह पिताके पुत नहि थिकाह। एहि बातक ऊपर एहिठाम बड जोर दऽ रहल छथि कि कहियो कोनो तरहक सन्देह करबाक जरूरत नहि अछि कि ओ पिताके पुत नहि छथि। अर्थात परमेश्वर पिताक ओ एकलौता पुत नहि छथि, एहि बातक ऊपर कहियो सन्देह करबाक आवश्यकता नहि अछि। यूहन्नाक रचल सुसमाचार 10 अध्याय 27 पदसँ लऽ कऽ 29 पदमे एहि बातक बाजल गेल अछि जे हमर भेड़ हमर स्वरक सुनैत अछि आ हमर स्वरक सुनि कऽ हमरा लग आबैत अछि, किएक तऽ हम हुनका चिन्हैत छी आर ओ हमरा चिन्हैत अछि, आर हम अनन्त जिनगी हुनका दैत छियनि, आओर ओ सब कहियो नाश नहि हेताह आ नहि कहियो हुनका सभक हम अपना हाथसँ अलग करबनि, किएक तऽ हुनका सभक कोनो हमरासँ छीन नहि सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि पिताके पुतक सामर्थ्यके देखैत छी, जाहि बातक संत पौलुस एहिठाम अपन पोथीमे बतौने छथि आ एहि बातक हमरा लोकनि संत पौलुसक पोथीमे आओर आगाँ देखैत छी आ एहि बातक यूहन्ना रचल सुसमाचारमे सेहो बताओल गेल अछि। एहि बातक लूकाक रचित सुसमाचारमे हमरा लोकनि सेहो देखैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीह के दूटा सम्पूर्णताक बातक ओ कहैत छथिन को पिता परमेश्वरक देखैत छथि। किएक तऽ जहन एक गोटे प्रभु यीशु मसीहसँ पुछलनि कि की हो अहाँ हमरा पिताके नहि देखा देब, तऽ प्रभु यीशु मसीह बड विनम्रतामे हुनकासँ कहलनि, अहाँ तऽ अतेक दिनसँ हमरा सङ्गे छी, की एहिके बादो अहाँ हमरा नहि चिन्हलहुँ हेँ? आगाँ ओ कहैत छथि कि जे हमरा देखने अछि ओ पिताके देखने नहि अछि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्णतामे पिताके स्वरूपक प्रदर्शित कऽ देने छथि। एहिठाम संत पौलुस एहि रीतिसँ अपन और अपन दुनू सहकर्मी के परिचय दऽ रहल छथि। पद 2 के देखियौ, हम अपन सबटा प्रार्थना में, ध्यान दियौ, हम अपन सबटा प्रार्थना में अहाँके स्मरण करैत छी और सर्वदा अहाँ सभक विषय में परमेश्वरक धन्यवाद करैत छियनि। एहि तरहक प्रार्थनाक आवश्यकता आजुक युग में अछि, जेना कि एहिठाम संत पौलुस थसलोनिका के कलीसियाक लेल प्रार्थना कऽ रहल छथि। अनुग्रह और शांति ई दूटा शब्द अछि जे हमरा सब प्रभुक महिमामे सुसमाचारमे सब ठाम अक्सर सुनैत रहैत छी। प्रथम अछि अनुग्रह आबैत अछि आ तकरा बाद अनुग्रहक बाद शांति शब्द हमरा लोकनि सुनैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीह सँ उद्धार प्राप्ति के बाद अनुग्रह और शांति दोनों के हकदार अहाँ बनै छी बा हम बनै छी, जे केओ प्रभु यीशु मसीह के अपन उद्धार कर्ताक रूप में स्वीकार कऽ लेने छथि। किएक तऽ अनुग्रहक अनुभूतिसँ आनन्द आबैत अछि। ध्यान दियौक, किएक तऽ अनुग्रहक अनुभूतिसँ आनन्द आबैत अछि। एहि बातक हमरा लोकनि इफिसियोक पोथीमे देखने छलहुँ हेँ, 2 अध्यायके 8 पदमे आर 9 पदमे। एहि द्वारे बाजलहुँ हेँ कि ई बातक हम अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक पवित्र वचनसँ अहाँके बाजि लेने छी। किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहसँ, ध्यान दियौक, किएक तऽ विश्वासक द्वारा अनुग्रहेसँ अहाँक उद्धार भेल अछि, और ई अहाँक दिससँ नहि, मुदा परमेश्वरक दान अछि, आ नहि कर्मक कारण एहन हुएक जे कोनो घमंडी भऽ जाइक। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 8 पद आ 9 पदमे एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजने छथि इफिसियो कलीसियाक। एहिठाम हमरा लोकनि एहि द्वारा एहि बातक देखलहुँ एक बेर आर कि उद्धार प्रभुक इच्छाक अनुसार एकटा महत्वपूर्ण दान अछि मनुख जातिक लेल। ई नहि कि अहाँक नीक काजक कारणे, किएक तऽ बहुत बेर अहाँक नीक काज अहाँक लेल घमण्डक द्योतक भऽ जाइत अछि। संसारमे जतेक काल धरि हमरा लोकनि छी, भऽ सकैछ कि नीको काज करलाक कारणे अहाँक अन्दरमे घमण्ड पैदा भऽ जाइके। जेना हमरा लोकनि जानैत छी कि घमण्ड प्रभुके एको रत्ती पसन्द नहि छनि। हमरा लोकनि गामक लोक छी, गामोक लोक एहि बातक बाजैत छथि कि घमण्ड प्रभुके आहार छनि। एहि बातक अहूँ बहुत बेर सुनने होबेक अपन माय बाबूसँ, अपन गामक जे बुजुर्ग छथि, जेठ छथि हुनकासँ, बा जे अहाँके पैघ छथि हुनकासँ एहि बातक जरूर सुनने होबेक। ई कोनो मनोवैज्ञानिक प्रक्रिया नहि अछि। ध्यान दियौ, एकटा विद्वान कहै छथिन कि ई कोनो मनोवैज्ञानिक प्रक्रिया नहि अछि कि अहाँके उद्धार भेटल, मुदा ई वास्तविक प्रक्रिया अछि जिंदगीक साथ। जहन प्रभु यीशु मसीह अहाँक जिंदगीमे आबैत छथि तहन अहाँक जिंदगीमे एकटा नव इजोत आबैत अछि, आर एहि बातक अनुभव अहाँ स्वयं करैत छी। अहाँ स्वयं बाजि सकैत छी कि हाँ, हमरा प्रभुक अनुभव प्राप्त भेल। विश्वासीक सताव आ तकर प्रतिफल। आगाँ संत पौलुस बाजि रहल छथि कि जे केओ प्रभु पर विश्वास करताह हुनका जिंदगीमे सताव अयतनि, हुनका ऊपर सताव आबि सकै छै, ओ तकलीफमे पड़ताह। हे भाइ सब, अहाँक विषयमे हमरा सर्वदा प्रभुक धन्यवाद करबाक आवश्यकता अछि, आ ई उचित सेहो अछि, किएक तऽ अहाँक विश्वास बहुते बढ़ि जाइत अछि, आ साथे साथ अहाँ सभक प्रेम अपनामे निरन्तर बहुते बढ़ैत जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दोसर थसलोनिको पोथी 2 अध्याय तकर 3 पदमे देखैत छी। एहि पदमे धन्यवाद शब्द प्रेमके प्रतीक अछि, प्रेमके द्योतक अछि। आ ई पद 4 मे संत पौलुस धीरज और विश्वासक विषयमे गप कऽ रहल छथि। आ एहि दुनियामे, अर्थात अहाँ बाजि सकलहुँ कि दुनू पदमे ओ एहि बातक हकार दऽ रहल छथि कि अहाँ प्रभुक नामसँ अपन भायके, अपन बहिनके, अपन समाजके हकार दियौक कि यौ हम अहाँसँ प्रभु यीशु मसीहके प्रेममे प्रेम राखैत छी। संत पौलुस प्रेम शब्दक एहिठाम बड्ड नीकसँ नेने छथि। ओ कहै छथिन कि जाबे धरि विश्वास अहाँके अन्दरमे नहि आयत, अहाँके हृदयमे नहि होइत, ताबे धरि अहाँ प्रेम नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक ई तीनो विनम्रताक साथ ई भावनात्मक संज्ञा नहि अछि, किएक तऽ बहुत बेर प्रेम एकटा भावनात्मक संज्ञात्मक पहलू बनि कऽ नजदीकमे आबैत अछि। प्रेम कोनो भावनात्मक तथ्य नहि थिक। संत पौलुस स्पष्ट कऽ रहल छथि कि प्रेम कोनो भावनात्मक सत्य नहि थिक, प्रेम वास्तविकता पर आधारित एकटा एहन तथ्य थिक जे तथ्य विश्वासक प्रक्रियाके आओर बेसी मजबूत कऽ दैत अछि। संत पौलुस एहि शब्दक बाजि रहल छथि जाहिसँ अहाँक मन, हमर मन प्रभु यीशु मसीहमे हरखित रहैक, प्रभु यीशु मसीहमे आह्लादित रहैक, प्रभु यीशु मसीहमे स्पष्ट रहैक आर प्रभु यीशु मसीहमे इजोतमे रहैक। प्रभु यीशु मसीहके इजोतमे रहलाक कारणे अहाँ अपन हृदय रूपी निवासमे बड नीक रीतिसँ स्थापित भऽ सकलहुँ हेँ। यैह अद्भुत प्रक्रिया प्रेम अछि। तहन अहाँ बुझि सकैत छी कि प्रेम कोनो भावनात्मक तथ्य नहि अछि। भऽ सकैछ कि प्रेममे एकटा भावनात्मक प्रक्रिया हेतैक, तकर हम इनकार नहि करैत छी, मुदा पवित्र पोथी बाइबिलके अनुसार प्रेम कोनो भावनात्मक तथ्य मात्र नहि अछि, प्रेम सत्यक ऊपर आधारित एकटा प्रक्रिया अछि। संत पौलुस बाजैत छथि जे हमरा सभक अहाँक लेल प्रभुक धन्यवाद देबाक अछि। किएक तऽ सैद घड़ी प्रभुक हम धन्यवाद करैत रहैत छी कि अहाँ सब केओ एक दोसर गोटेसँ प्रेम कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम संत पौलुसक इशारा थसलोनिका के कलिसिया के विश्वासीक दिस छनि, किएक तऽ जहन अहाँ विश्वासमे आगाँ बढ़ैत छी तऽ प्रभु अहाँक संगे एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि। प्रेमक बिनु अहाँ प्रभुसँ धीरज नहि पाबि सकलहुँ हेँ। ध्यान दियौक, जँ अहाँमे धीरज अछि एकर मतलब है कि अछि कि अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी। एक बेर आर सुनियौक, जँ अहाँक अन्दरमे धीरज आबि गेल अछि तऽ एकर उदाहरण इएह भेल, एकर सत्यता इएह भेल, एकर परख इएह भेल कि अहाँ प्रभुसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छी। दोसर गपमे अहाँक हृदयमे प्रभुक प्रेम स्थिर अछि। इएह प्रेम आजुक युगमे हमरा लोकनि बहुत कम ठाम देखैत छी। हम ई नहि कहै छी कि लोकमे प्रेम नहि छै, ई हमर शिकायत नहि अछि। हमर कहक अर्थ यह अछि कि हमरा सबके एक दोसर गोटेके साथ प्रेम रखबाक अछि। अहाँके जतेक सामर्थ्य प्रभु देने छथि अपन सामर्थ्यमे कऽ सकलहुँ हेँ। सामर्थ्यक बाहर अहाँ नहि करू, किएक तऽ एहि बातक आज्ञा सेहो नहि देबल गेल अछि। किएक तऽ बहुत बेर जहन प्रेम सामर्थ्यसँ बाहर हमरा लोकनि करनाइ आरम्भ कऽ दैत छी तऽ जिनकासँ अहाँक प्रेम अछि हुनका लेल अहाँ बहुत बेसी अनर्थक काज सेहो करनाइ आरम्भ कऽ देने छी। एहि तरहक बात हमरा लोकनि आबै दिनमे बहुत ठाम देखैत रहैत छी। एहि घटनाके आवश्यकता अनुसार प्रेम जिनकासँ अहाँक अछि, जिनकासँ अहाँ प्रेम राखैत छी प्रभु यीशु मसीहमे, तऽ अपन सामर्थ्यक अनुसार ओहि प्रेमके धीरजमे बदलि दियौ आर अहाँ हुनका लेल प्रार्थना करियौ कि हे प्रभु, हमर भाय हमर बहिन बहुत बेसी तकलीफमे छथि, हे प्रभु हुनका दिस अहाँ ताकियौ। यह सर्वकालिक प्रेमक महानतम गाथा थिक। एतऽ धरि जे हम स्वयं ठामे ठाम परमेश्वरक कलिसियामे अहाँक विषयमे घमण्ड करै छी जे जतेक सताव और दुख अहाँ सहै छी ओहि सबमे अहाँक धीरज आ विश्वास प्रकट भऽ जाइत अछि। दोसर थसलोनिकोक पोथी 1 अध्याय तकर 4 पद एहि बातक एहिठाम कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे एक बेर देखियौक। एतऽ धरि जे हम स्वयं ठामे ठाम परमेश्वरक कलिसियामे अहाँक विषयमे घमण्ड करै छी जे जतेक सताव आर दुख अहाँ सहै छी ओहि सबमे अहाँक धीरज आ विश्वास प्रकट भऽ जाइत अछि। महाकलेशक काल के महात्म्य अछि, किएक तऽ कलिसिया महाकलेशक काल दऽ कऽ नहि जायत। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम रोकबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ सब विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। हमरा विदा दिअ, दोसर कार्यक्रममे अहाँसँ पुनः भेंट हैत। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।